एहि पुल पर हम आब टिकटॉक बनेबै, रील्स बनेबै। हेलो गाइस, नमस्ते, नमस्कार, प्रणाम, good morning, welcome to my blog Ishika Maithili blog. आइ हमर ई ब्लॉग है दीपावली के नीपा पोती के, जे हम सब अपन नया सेट पर नीप रहल छी, पोत रहल छी, गेरू लगा रहल छी। सेम भेलै। काल्हि हमरा सबके दीपावली के शूट करऽ के है, तऽ हमसब सोचली अपने से अपन डिजाइन, अपने design, design by us love you Mithila team, design by love you Mithila team करऽ के लेल कि अपना हिसाब से करबै। ताहि दुआरे हमसब अपने लागि गेलियै, सब गोरा अपन अपन काम करे है। है मुँह में कथी हो? हाँ? हाय गाइस, देखियो हम सब कथी करै छियै। देखियो हम कथी करै छी धोरा में लके। हम सब पोतै छी, लक्ष्मी महारानी के पूजा करै ला सजबै छी घर सबके। नया नया घर में घूमतै लक्ष्मी महारानी। ऐल फैल घर है, लक्ष्मी महारानी अपन कतौ एकटा कतौ सुतै, एकटा घर में टांग राखते, एकटा घर में हाथ राखते, एकटा घर में देह राखते आ मजा से घूम घूम कर सुतते। गाइस, लक्ष्मी महारानी के स्वागत के लागी हम सब मेहनत कर रहल छी, तैयारी कर रहल छी। ओकर लक्ष्मी माता के कृपा दृष्टि हमरा सब पर सब दिन बनल रहे, ताहि दुआरे। आउ गाइस, हम अहाँ सबके देखबै छी। एम्हर एम्हर तऽ ई भऽ गेलै, अभी पूरा नहि भेलै। आउ आउ आउ, एहि साइड है ई। एतऽ से देखियौ, ई एतऽ से कथी चिकन लगे गाँव घर। हम सब एतऽ गाँव घर जगह फील दिए के लागी ई गाँव घर में करे है ने, से कही नहीं छी। और ताहिके बाद एतऽ फूल सब दिए के बाकी है। अभी कनी देर में हम देखबै छी, फूल जे पारबै ने तखन देखेबै, ठीक है? चीज देखिए, ओकरा हाली नहीं मारे। हाँ यौ, जेना अहाँके आँठी कथी करै छी आँठी? हम पेंट कर रहल छी। पेंट कर रहल छी, शर्ट नहि करै छी? हाँ, शर्ट निकाल के धऽ देने छी, देखै छियै? हम कथी करै छी गाइस? तू नुकायल छी। हम पोतै छी। तू चाय पियै छी। छेछाबै छी, छछरिया काटै। गाय देखियौ, ई काम करऽ लेट से एलै, एकरा सजाय भेटतै। यस। कथी? एकरा सब काम करऽ पड़तै। देखियो गाइस, हमर कंप्लेंट है, ई सब देखिए। कल के हमरा हमरा नहीं कर देलका, हमरा ई पकड़ा देने। कंप्लेन की बा? हैं? कंप्लेन की? देखिए साथी सब, एतऽ से कते चिकन लगे घर, नीक लगे है साथी सब हमरा सबके घर। ई अंदर अंदर पेंट कर रहल है साथी सब, अभी तत्काल के लागी। दीदी पहिने हम छियै ये बात तक। देखिए एकरा सबके बदमाशी। दोबारा। हम सब तत्काल के लागी, दीपावली छठ के लागी मात्र कर रहल छी। आ, आ, दीपावली छठ के शूटिंग भऽ जेतै तऽ फेनो बढ़िया से करबै, करेबै। ताहिके बाद ओए, ई कोन काम भऽ रहल यौ? ई छछरिया कटाबी छी सर के। सर सर छछरिया काटे, हम कटबाबी छी। कहाँ गेली? गलती बजा गेलै। वकालत से पार्किंग आठी लाल। ए ए ए ए ए दूधा हे ए आयो, दोबारा कर देली ना इसी। हाँ, दोबारा करऽ पड़तौ सबके नीक से। तब पकड़ते। देखिए साथी सब, ई आईना है। हाँ, ऐसे अपना सब मुँह देखे छी, लेकिन अहाँ सबके लडुआ और कलकतिया वाली आईना के देवाल में साटे है। देखिए, आज तेरी माँ, देखियो आईना के कैला साटे छी आप? ओहन एना जे देते, ओ एना देवाले में साटऽ लागे है कि ना? के देने अब? जजमान देने छै, कहू तऽ। जजमान देने एतनी टा आईना दान में। कहू, अहाँ सबके कहै छी, एतनी टा आईना में मुँह देखब कि आँखि मात्र देखब? तऽ कम से कम दै छी तऽ कनि बड़का आईना दियौ। हाँ, कोनो लडुआ आँखि मारे ला नहीं एना मांगै छै। चिकन लगे है डिजाइन है साथी सब। और अहाँ सबके आउ आउ, अहाँ सबके हम पूरा फूल सब जे छलै से देखबै छियै। देखियौ, एहि साइड एना है, देखा दे। एहि साइड एहन टाइप के है, ई डिजाइन ई है, देख सकै छी। और पकड़ पकड़, और एम्हर आउ, और एम्हर आउ। हो गया पेटू का। ये डिजाइन देखियो ई अतः हमसे पार ये डिजाइन करे चिकन ला। भूख लागल। गाइस हमरो मेहनत देख लू कनी। अब आओ अंशा के मेहनत देखिए। हाँ। देखिए ये सब हम सब इकट्ठा कऽ लेने छियै, सब शॉपिंग कऽ लेने छियै दीपावली छठि सबके लागी। अब आओ कम ऑन रिश्ता के भी हमर मेहनत देख लू। देखिए त फूल, आई फूल पर हम आब टिकटॉक बनेबै, रील्स बनेबै पूरा एकदम। के नहीं गाइस बढ़िया है ना? कमेंट में लिखब केहन लागल अहाँ सबके हमरा सबके ई टूर सेट टूर। आई जते मेहनत है से अंशा के है, अंशा जी। हाँ ऐसा ही था। बहुत नीक बनेने छी। Thank you. या यह है चोचो चोचो कऽ देने। कथी कऽ देने? चोचो। तऽ देखली अहाँ सब हमसब आइ दीपावली के शूटिंग के लागि मेहनत केली एते, अपन सेट बनैली। सेट में लक्ष्मी जी के स्वागत के लागि एते कर रहल छी। तऽ चलू आब काल्हि दीपावली के शूटिंग हेतै तऽ हम अहाँ सबके देखायब शूटिंग के ब्लॉग। अखन के लेल bye bye, tata, thank you so much for watching, love love.